आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे हैत कि हमरा सब अखन योना के पोथी के अध्ययन में लागल छी। आजुक दिन हमरा सब योना के पोथी के तेसर अध्याय आ तकर 3 पद सँ लऽ कऽ 10 पद धरि देखब, किएक तऽ हमरा लोकनि एहिठाम देखैत छी जे योना निनवे नगर में न्यायक समाद लऽ कऽ प्रवेश करैत छथि, मुदा एखनो 40 दिन अछि और निनवे बाहर फेकल जेताह। हमर विचार अछि जे योना एहि समादक दऽ रहल छथि, बड सच्चाई सँ एहि बातक ओ बता रहल छथि। योना निनवे के निवासी के पसंद नहि करैत छलाह, स्मरण राखब। आ तहन योना यहोवाक वचनक अनुसार निनवे गेलाह। निनवे एकटा बड पैघ नगर छल आ ओ 3 रोजक यात्रा छलैक। एतद हमरा लोकनि देखै छी कि योना ओतऽ जा रहल छथि। हमरा संगे देखियौक। आ तहन योना यहोवाक वचनक अनुसार निनवे गेलाह। निनवे एकटा बड पैघ नगरी छल, ओ 3 रोजक बाट छलैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी योनाक पोथी तकर 3 अध्याय के 3 पद में। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देखियौक आर एहि बातक सत्यापन करियौक। आ निनवेक शहर अर्थात निनवेक नगर परमेश्वरक ऊपर विश्वास कयलाह। आर ई बड अद्भुत अभिव्यक्ति छल जाहि बातक हमरा सब पुरना नियममे पाबैत छी, किएक तऽ ई बात सब ओ कयने छलाह, अर्थात निनवेके निवासी सब, जे अजगुत लागैत अछि, अद्भुत लागैत अछि, किएक तऽ एहि तरहक विश्वास ओहि कालमे आर आन ठाम कतहु नहि देखल जाइत अछि आ ने एहि तरहक कतहु रिकॉर्ड भेटैत अछि। ओ विश्वास करबाक लेल अहाँके कहैत छथि, विश्वास करियौक जे ओ अहाँके की कहैत छथि, ओ तऽ अहाँके लेल मोलाह आओर अहाँके पापक खातिर मोलाह आ विश्वासीके रूपमे अहाँके एहि भाषाक लेल विश्वास करबाक अछि, किएक तऽ अहीँके खातिर तेसर रोज पुनः पुनर्जीवित भेलाह, अर्थात हुनक पुनरुत्थान भेलनि, जाहिसँ एखनो हमरा सब हुनका विश्वास करी, हुनका ऊपर ध्यान राखी, हुनकासँ सब किछु प्राप्त करी। ओ एखनो पिताक दहिना दिस विराजमान छथि। निनवेके लोक परमेश्वरक ऊपर विश्वास कयलथि और यह बात आजुक दिन धरि बड महत्वपूर्ण अछि कि हमरो लोकनि परमेश्वरक ऊपर विश्वास करी और हुनका संगे चली। किछु लोक बड अल्प ज्ञान प्राप्त कऽ कऽ धर्मशास्त्रक ऊपर बड पैघ पैघ पता करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। दोसर गपमे बहुत लोग एहन छथि जे अपन अल्प ज्ञानक आधार पर परमेश्वरके पवित्र पोथी पर अर्थात पवित्र बाइबिल पर अनेरे किछु ने किछु बजनाइ आरम्भ कऽ दैत छथिन आर जानि बुझि कऽ अपन किस्सा कहानी पवित्र पोथीसँ जोड़ि कऽ बाजि दैत छथि, जाहिसँ सुनऽवलाके मन घृणित भऽ जाय। एहि तरहक काज आजुक युगमे धड़ल्ले भऽ रहल अछि। वस्तुतः हुनका पवित्र पोथीके ज्ञान नहि छनि, कने मने पढ़ि लैत छथि, मुदा अपन डिग्रीके ऊपर अपन सांसारिक शिक्षाके ऊपर हुनका बड्ड घमंड रहैत छनि। एहि कारणे ओ तरह तरहक मिथ्यावादी कथाके जोड़ि कऽ पवित्र पोथीसँ देखैत छथि। आर एहि तरहक लोकक संगे हम एक रोज कथा कऽ रहल छलहुँ हेँ, ओ सब किछु एहि तरह कहैत रहैत जे अपना संगे अपने तरह सब बातक ओ देखैत छथि। ओ एहि बातक अपना लगमे आबिके अपना विषयके पक्षमे गप कऽ रहल छलाह। एतद हमरा सब गोटेके परमेश्वरक वचन की कहैत अछि एहि बातक ऊपर बेसी ध्यान देबाक अछि। लोक की कहैत छथि आ जे लोक बाजि रहल छथि ओ केतबो सांसारिक विद्वान छथि एहिसँ कोनो मतलब नहि, मुदा की ओ वस्तुतः परमेश्वरक वचनक अनुसार बाजि रहल छथि एहि बातक ऊपर ध्यान रखबाक अछि। आ तहन योना यहोवाक वचनक अनुसार निनवे गेलाह। निनवे एकटा बड पैघ नगर रहैक। ओ 3 रोजक यात्रा रहैक। योनाक पोथी 3 अध्याय के 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आब योना वएह सब कऽ रहल छथि जे वचनक अनुसार होइत अछि। ध्यान दियौक, योना आब वएह सब कऽ रहल छथि जे वचनक अनुसार होइत अछि। ओ तरसीस जेबाक लेल आरम्भ कयने छलाह जे यहोवाक इच्छाक अनुसार नहि होइत छल, अर्थात ई परमेश्वरक इच्छाक अनुसार नहि रहनि। तहन ओ आब निनवेमे छथि, किएक ई परमेश्वरक इच्छा रहनि। जे परमेश्वरक इच्छाक अनुसार अछि तकरे आब योना कऽ रहल छथि, योना बाजि रहल छथि, योना प्रतिष्ठित कऽ रहल छथि। आर योना नगरमे प्रवेश कऽ कऽ 1 रोजक यात्रा पूरा कयलाह आर एहि प्रकारे ओ करैत गेलाह आर ओ 40 रोजक बितला पर निनवेके उलटि देबऽ जतेक एहि बातक घोषणा कऽ रहल छथि। एहि बातक अहाँ देख सकै छी योनाक पोथी 3 अध्याय के 4 पद में। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ। आर योना नगर में प्रवेश कऽ कऽ 1 रोजक यात्रा पूरा कयलथि आर ई प्रचार करैत गेलाह जे आब ओ 40 रोज बितला पर निनवेके उलटि देबल जेतैक। आब योना तऽ एहि बातक एहिठाम पकड़ि कऽ राखने छलाह। हुनका लग नहि तऽ कोनो तरहक आजुक जमानाक जकाँ रेडियो रहनि वा नहि आजुक जमानाक जकाँ हुनका लगमे लाउड स्पीकर रहनि, मुदा एहि बातक ओ एहिठाम खूब शोर पारि पारि कऽ ओहि नगरमे बाजैत गेलाह। आर घाइ घटनाक्रममे बहुत लोग एहि बातक सुनि कऽ एहि बातक प्रकाशनक दोसर ठाम पहुँचाबैत गेलनि बस सत्यार्थ करैत गेलनि जे इजोत हुनका देवल गेल छलैक प्रभुके दिससँ, ओही इजोतक ओ एहिठाम ओहि नगरमे जाकऽ इजोत करनाइ आरम्भ कऽ देलथि। निनवेके लोक परमेश्वरक ऊपर विश्वास कयलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी। आ तहन निनवेके मनुख सब परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास कयलाह आर उपवास प्रचार कयल गेल आर बड़कासँ लऽ कऽ छोटका धरि सब केओ टाट ओढ़ि लेलथि। एहि बातक हमरा लोकनि योनाक पोथी तकर 3 अध्याय आर तकर 5 पदमे देखै छी। ई बड अद्भुत पद अछि पवित्र बाइबलके, किएक तऽ एहिठाम लिखल गेल अछि कि निनवेके मनुख सब परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास कयलथि। एहि तरह निनवेके लोक परमेश्वरक विश्वास कयलथि आर ई पूर्ण नियमक बड अद्भुत अभिव्यक्ति अछि। ई काज सामान्य रूपे सभक करबाक रहनि। ओ कोन बातक ऊपर एहिठाम एहि बातक कहलथि वा एहि बातक बाजलथि वा करलथि कि हमरा लोकनि एहि बातक बाजैत छी वा कहैत छी वा करैत छी से देखबाक अछि। किएक तऽ संत पौलुस बाजैत छथि कि हमरा सब गोटेक रोज एहि बातक विश्लेषण करबाक अछि। काल्हि तऽ हमरा सब विश्वासमे छलहुँ हेँ, आजुक दिनमे हमरा लोकनि विश्वासमे छी कि नहि, एहि बातक विश्लेषण नित प्रतिदिन समस्त विश्वासीके करबाक अछि। मुदा ओ सब तऽ एहि बातक ज्ञानक बड विस्तारसँ तऽ नहि राखैत छथि। एहि तरहक मनुख हमरा पुछलनि कि अहाँ ईश्वरक ऊपर विश्वास करैत छी? ओ किछु काल चुप रहि कऽ कहलनि जे हम तऽ शायद विश्वास करैत छी। हुनका विषयमे बाजब जे हुनका सबटा काज व्यर्थ छनि। दोसर गपमे हम बाजब हुनका विषयमे जे हुनक सबटा काज अनेरेक छनि, व्यर्थ छनि, किएक तऽ परमेश्वरक ऊपर विश्वास नहि राखैत छथि। अहाँ बाजू अहाँ कोना बुझि गेलहुँ हेँ? जो किछु देर चुप रह कऽ आ तकरा बाद अहाँके बाजलक। निनवेके लोक विश्वास कयलथि और परमेश्वरक नामसँ उपवासक घोषणा करैत छथि। ओ अपन विश्वासक प्रकट कयलथि। विश्वास सर्वदा काजक दिस इशारा करैत अछि। ई मनुख एहि द्वारा किछु काल चुप रहलाक बाद कहैत छथि कि हम विश्वास करैत छी, किएक तऽ हुनका मोनमे एहि बातक विचार भेलनि कि हम बाजियै तऽ की बाजियै, की हम बाजियै हम विश्वास करैत छी तऽ लोक की कहता, आ जँ हम ई कहबै जे नहि करैत छी तऽ लोक की कहता। ई बात सोचि कऽ ओ कालान्तरमे बाजलथि किछु देरक बाद जे हम विश्वास करैत छी। आ ओ अपन विश्वासक महिमाक अपन विधामे नहि, मुदा प्रभुक ऊपर विश्वासमे देखैत छथि। ई निनवेके विश्वासीके एकटा चरित्रके हमरा लोकनि देखैत छी, जिनका सभक चरित्र बड खराब रहनि, मुदा आब ओ सब प्रभुके चिन्ह गेल रहथि। आ तहन ई समाद निनवेके राजाके कानमे पहुँचलैक आर ओ सिंहासन पर उठि कऽ अपन राजकीय ओढ़ना उतारि कऽ टाट ओढ़ि लेलखिन और राख पर बैस गेलाह। एहि बातक हमरा लोकनि योनाक पोथी 3 अध्याय आ तकर 6 पदमे देखैत छी। आ तहन ई समाद निनवेके राजाक कानमे पहुँचलैक आर ओ सिंहासन पर सँ उठि कऽ अपन राजकीय ओढ़ना उतारि कऽ टाट ओढ़ि लेलखिन और राख पर बैस गेलाह। आ जहन लोक ई करनाइ आरम्भ कऽ दैत अछि तहन ओ अब पाप नहि कऽ सकैत छथि और अपन प्रभुसँ बड गहीर मात्रामे अपन पापक स्वीकार करैत छथि। अर्थात ओ अपन हृदयसँ अपन पापक स्वीकार करैत छथि और ओ परमेश्वरक अपन कृपालु बुझनाइ आरम्भ कऽ दैत छथि। आ अहाँ एहि बातक पाबि जे ओ बड़ दयावंत छथि, अर्थात परमेश्वर बड़ दयावंत छथि। आर जहने मनुख हुनका माननाइ आरम्भ कऽ दैत छनि ओ मनुखक हृदयके दयावंत कऽ दैत छथि। आर राजा प्रधानसँ सम्मति लऽ कऽ निनवेमे एहि आज्ञाके ढिंढोरा पिटबौलथि जे कि मनुख की बैल वा की भेड़ बकरी आर कोनो पशु केओ किछु नहि खायके, ओ नहि तऽ खायके आ नहि पानि पियैके। योनाक पोथी 3 अध्याय तकर 7 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम हमरा सब एकटा महा उपवासक देखैत छी, जाहि बातक घोषणा राजा स्वयं कऽ रहल छथि। आ राजा प्रधानसँ सम्मति लऽ कऽ निनवेमे एहि आज्ञाके ढिंढोरा पिटबौलथि जे कि मनुख होय कि बैल बा भेड़ा बकरी बा आर कोनो पशु होइक, ओ किछु नहि खायक आ नहि किछु पियैक। भऽ सकै जे ई आदमी सब शराबी होइता, मुदा हुनका सभक पानि धरि पीबाक लेल आज्ञा नहि देवल गेलनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी जे बड सकारात्मक विधामे मनुखक अवस्थाके बताबैत अछि। आब आ मनुख और पशु दोनो टाट ओढ़ि कऽ आरो परमेश्वरक दुआही चिकरि चिकरि कऽ कऽ दैक आर अपन कुमार्गसँ फिरेक आर ओहि उपद्रवसँ जे ओ करैत छथि पश्चाताप करेक। योनाक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 8 पदमे हमरा लोकनि एहि बातक अभिव्यक्तिके देखैत छी। हमर मित्रवर, अहाँके वा हमरा अपन अपन पापसँ मोन फिरेबाक जरूरत अछि। ई आवश्यकता पड़त तहने हमरा लोकनि मसीहके लगमे, प्रभुके लगमे, यीशुके लगमे आबि सकलहुँ हेँ, अन्यथा ई बात सम्भव नहि थिक। की अहाँ एहि बातक ठीक रीतिसँ अपनामे सोच विचार कऽ कऽ देखलहुँ हेँ बा जाहि तरह अहाँ छी, मुदा जँ अहाँ चाहैत छी तऽ अपन मोन पापसँ फिरा कऽ जाउ। आ जँ अहाँ अपना आपके एहि तरहक विधामे फसल रहल छी, अर्थात जँ अहाँ सब एहि बातमे फसल रहि जायब, तहन अहाँ परमेश्वरक शरणागत नहि भऽ सकलहुँ हेँ। अर्थात हुनक शरणागति भऽ कऽ अहाँ एहि धरती पर अपन जिंदगी बसर नहि कऽ सकलहुँ हेँ। प्रभुक लगमे आबि कऽ हुनक महिमाके देखबाके एकटा काज अछि जे आँखिके बड्ड नीक लागत आ अहाँके अपन महिमामे नहि, मुदा प्रभुक महिमामे हुनक महिमाके देखबाक अछि आ तकर विश्लेषण करबाक अछि। एकटा बड्ड नीक आ अद्भुत बात ओहिठाम घटैत अछि आ सम्पूर्ण नगर प्रभुक लगमे आबि जाइत अछि। हमरा लोकनि देखैत छी कि एकटा अद्भुत घटना ओतऽ घटलैक। जे सब पूर्णतः अईश्वरवादी छलाह ओ पूर्णतः अईश्वरवादी भऽ जाइत, अर्थात ईश्वरवादी भऽ जाइत छथि। आ इएह बात बड स्मरणीय अद्भुत अछि। ओ सब केओ परमेश्वरक लगमे आबैत छथि आ आबैत काल ओ प्रभुक लगमे अनेरे नहि आबैत छथि, मुदा अपन अपन पापक स्वीकार कऽ कऽ आ बहुत बातक मानि कऽ प्रभुक लगमे नतमस्तक भऽ जाइत छथि। ई एकटा बड अद्भुत दृश्य अछि, जाहि दृश्यके हमरा लोकनि एहिठाम योनाक पोथीमे देख रहलहुँ हेँ। निनवेक नाश नहि कयल गेलनि। योना निनवे नगरमे गेलाह आ सम्पूर्ण नगर प्रभुक शरणमे आबि जाइत अछि। आर तऽ इएह ओ कथा छल जे कहियो पहिने नहि घटल छल, अर्थात एहि तरहक घटना एहिसँ पूर्व कहियो नहि घटल छलैक। निश्चित रूपेण नूहक सेहो एहि प्रकारक अनुभव नहि भेल रहनि, अर्थात नूह सेहो अपना कालमे एहि बातक वा एहि तरहक घटनाक अनुभव नहि कयने छलाह, मुदा योनाक एहि तरहक अनुभव भेटलनि आ निश्चित रूपेण भेटलनि। आब परमेश्वर की करताह? किएक तऽ परमेश्वरक लगमे समस्त नगर आबि गेल रहैक। राजा स्वयं एहि तरहक प्रश्न पूछैत छथि। सम्भव अछि परमेश्वर दया करैक आर अपन इच्छाके बदलि दैक आर हुनक भड़कल कोप शान्त भऽ जाइक आर हम नाश हुअ सँ बचि जाउ। योनाक पोथी 3 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। आ जहन परमेश्वर हुनक काजक देखलाह जे ओ सब कुमार्गसँ फिर रहल छथि, तहन परमेश्वर अपन इच्छाके बदलि देलखिन आर हुनक जे हानि करबाक लेल ठानने छलाह तकरा ओ नहि कयलखिन। एहि बातक अहाँ देखलहुँ एहिठाम योनाक पोथी तकर 3 अध्याय के पद 10 में अहाँ एहि बातक अनुभूति अपनो जिंदगी में कऽ सकैत छी। आब हमरा सब ओहिठाम आबि गेल छी जे परमेश्वर अपन गलतीके मानलाह की? परमेश्वर अपन गलतीके मानैत छथि की? ई एकटा बड़ कठिन अभिव्यक्ति अछि। ध्यान दियौक, आब हमरा सब ओहिठाम आबि गेल छी कि परमेश्वर गलती मानलथि? की परमेश्वर अपन गलतीके मानैत छथि? ई एकटा बड़ पैघ अभिव्यक्ति अछि। की पवित्र पोथी एहि बातक कहैत अछि जे परमेश्वर अपन गलतीके मानलाह? ई एकटा प्रश्न अछि। हम तऽ बाजब एहिठाम 3टा बड़ पैघ प्रश्न सन्मुखमे आबैत अछि। पुरना नियममे आओर नवा नियममे कोनोमे मोन फिरेबाक विषयमे लिखल गेल अछि। मोन फिरौनाइ एहन एकटा मनोदशा अछि। एहि शब्दक लेल ग्रीक शब्द अछि मेटोनियोस, जकर अर्थ होइत अछि मनोक अवस्थाक बदलनाइ। तहन प्रश्न उठि रहल अछि कि परमेश्वर अपन मनोक बदलैत छथि? इहो एकटा प्रश्न उठि कऽ सन्मुखमे आबैत अछि कि परमेश्वर अपन मनोक बदलैत छथि? परमेश्वर एक अर्थात परमेश्वरक एकटा स्वभाव छनि जे ओ कहियो बदलैत नहि छथि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखने छी कि परमेश्वर कहियो बदलऽवला परमेश्वर नहि छथि आ सवाले नहि उठैत अछि जे परमेश्वर अपन मनोके बदलताह। प्रश्न अछि, ओ तऽ आरम्भेसँ अन्त तक जानैत छथि, किएक तऽ परमेश्वरक कोनो एहि तरहक गपमे नहि फँसा सकैत अछि कि अहाँ गलती मानियौक। बा परमेश्वरसँ केओ ततेक विद्वान नहि छथि कि हुनका केओ सिखा सकैत छथि। एहि बातक आवश्यकता परमेश्वरके कहियो नहि पड़तनि। हुनकामे किछु सिखाबऽवला बात नहि अछि। अब एहिठाम तऽ ई बात प्रमाणित भऽ जाइत अछि जे परमेश्वर कहियो नहि बदलैत छथि, मुदा एहिठाम पवित्र पोथी कहैत अछि जे परमेश्वर बदलैत छथि। एहिठाम हमरा बड ध्यानपूर्वक सुनियौक। पवित्र पोथीमे एहि तरहक अभिव्यक्ति अछि जे ई कहैत अछि, ध्यान दियौक, जे ई कहैत अछि आर एहि बातक ऊपर परमेश्वरक वचनक देखल जा सकैछ। मनुखक किछु वृत्ति आ आदत अछि जे परमेश्वरसँ मेल खाइत अछि। एहि बातक हमरा लोकनि जानैत छी, किएक तऽ परमेश्वर मनुख जातिके अपने समानतामे बनौने रहैत आर ई विधा मानव मनोवृत्तिके आधार पर अछि। आर की ई सुझाव अछि जे एहि कथाक ओ कहैत छथि, किएक तऽ पवित्र बाइबिलमे मनुखक स्वभावक किछु कथाके बताओल गेल अछि आ किछु बातक विषयमे नहि बताओल गेल अछि, किएक तऽ मनुखक मनोदशाक कालमे एके जकाँ नहि रहैत अछि। अर्थात मनुखक मोन सदा घड़ी आ या एना बाजियौ अहाँ कि सब कालमे एके जकाँ नहि रहैत अछि आ किछु मनक स्वभाव एहि तरहक होइत अछि जे ईश्वरीय होइत अछि, जे कहियो बदलैत नहि अछि। एहि बातक प्रमाण हमरा लोकनि बहुत लोकक जिंदगीमे देखैत छी। मुदा एहिठाम पवित्र पोथी बाइबिल एहि बातक प्रमाण दऽ रहल अछि कि परमेश्वर अपन मनक बदललाह। ओ नाश करबाक लेल सोचने छलखिन, तकरा ओ कहलनि जे अब नाश नहि करबेक। आब किछु मनुखक प्रथम दैहिक स्वभावक विषयमे कथा करैत अछि और अपन धरतीके अपन मनुखक बड सामान्य रूपे आबैत अछि। दोसर इतिहासक पोथी 16 अध्याय आ तकर 9 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। देखियौक यहोवाक, देखियौक यहोवाक नजरि समस्त धरती पर एहि द्वारा फिरैत रहैत अछि जे जिनक मोन हुनका दिस निष्कपट रहैत अछि हुनक सहायतामे ओ अपन सामर्थ्यक देखौताह। अहाँके की काज मूर्खताके कयलहुँ हेँ, एतद आब अहाँ लड़ाइमे फैसल रहब। एहि बातक हमरा लोकनि दोसर इतिहासक पोथी 16 अध्याय आ तकर 9 पदमे देखैत छी। एहिठाम परमेश्वर एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि। हुनका लगमे तऽ एहि तरहक आँखि नहि अछि जाहि तरहक आँखि हमर अछि, किएक तऽ परमेश्वर सब बातक देखैत छथि आर ई ईश्वरक स्वाभिमानीय अर्थात सर्वमान्य प्रक्रिया छनि। और एहि बातक अहाँ बाजि सकलहुँ हँ कि परमेश्वरक सर्वमान्य स्वभाव इएह छनि, एहि बातक लोक सब जानैत छथि। महिमामे ओ जा सकैत छथि और अहाँके अपन महिमामे लऽ जा सकैत छथि। ओ तऽ सबठाम दयालु छथि। ई सकारात्मक स्वभाव जे प्रभुके छनि, परमेश्वरक छनि, उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीहक छनि, हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे हुनक चरित्रमे देखैत छी। पवित्र बाइबिल परमेश्वरक सेनाके विषयमे सेहो कहैत छथि आर ई बात हमरा सभक सेहो बुझा रहल छथि वा बुझबाक लेल बड़ जरूरी समाद अछि। मुदा पवित्र बाइबिल कहैत अछि, अहाँ जानैत छी, भजन 19 तकर 1 पद कहैत अछि कि समस्त बात परमेश्वरक महिमाक बड़ाई कऽ रहल अछि। हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। हमरा संगे देखियौ भजनक पोथी 19 भजन तकर 1 पदमे सरंग ईश्वरक महिमाक बखान कऽ रहल अछि आर आकाश मंडल हुनक हस्तकलाके प्रकट कऽ रहल अछि। संसार और धरतीके आ सरंग परमेश्वरक अंगुरीके काज थिक आर अपन उद्धारक अपन लोकक महिमाके विचारक ओ राखि रहल छथि। यशायाक पोथी तकर 53 अध्याय तकर 1 पदमे एहि बातक बताओल गेल अछि कने आन जकाँ, अर्थात कने हटि कऽ, आ जे समाद हमरा देवल गेल तकरा ऊपर के विश्वास कयलथि आर यहोवाक भुजाक बल केनाक ऊपर प्रकट भेल अछि। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देखै छी यशायाक पोथी 53 अध्याय के 1 पदमे। आखिरी प्रभागमे एहि तरह बताओल गेल अछि, आर यहोवाक भुजाक बल किनका ऊपर प्रकट भेल छनि। एतद हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर अपन शक्तिके अपन लोकक माध्यमसँ प्रकट करैत छथि। आब एहि बातक हमरा सब एहिठाम देखैत छी योनाक जिंदगीमे कि परमेश्वर अपन शक्तिके, अपन इजोतके, अपन ज्ञानके हुनका द्वारा नियुक्त एहि धरती पर हुनक बजनिहार अर्थात हुनक भविष्यवक्ता योना एहि बातक भविष्यवाणी कऽ रहल छथि कि सर्वशक्तिमान परमेश्वरक ई वचन छनि जे कहियो टलत नहि। आब एहि बातक हमरा सब एहिठाम बुझलहुँ हेँ, आगाँ हमरा सब एहि बातक नहि बुझि सकैत छी। प्रभुके महिमामे एहि कथाके आओर कहल जा सकै छै आओर बढ़ावल जा सकै छै। जतेक अहाँ मनन करबै, अध्ययन करबै, जतेक अहाँ प्रार्थना करबै, अहाँ वा हम ओतबे एहि बातक ज्ञानक हमरा लोकनि नित प्रतिदिन बढ़ाबैत रहबै। आ इएह सब परमेश्वरक मनोवृत्तिके पवित्र पोथी परमेश्वरक महिमाक बखान करैत अछि आ हुनक प्रेमक शिक्षा दैत अछि। और यह ओ कथा अछि जाहि बातक हमरा सब बुझि सकै छी। रूतक पोथी में परमेश्वरक सटीक मानवीय संबंधक विषय में गप कयल गेल अछि। एकटा पुरुषक प्रेम आ एकटा स्त्रीक लेल अछि, तकरा विषय में हमरा लोकनि ओहिठाम एहि बातक देखै छी। ओहिठाम जे प्रेम अर्थात जे प्रेमक तस्वीरक प्रकट कयल गेल अछि ओ बड अद्भुत अछि, किएक तऽ मानवीय प्रेम आ मानवीय सम्बन्धक विषयमे बताओल गेल अछि। किएक तऽ जाबे धरि हमरा लोकनि मानवीय प्रेममे एहि बातक नहि बुझब ताबे धरि हमरा लोकनि ईश्वरीय प्रेमके सेहो अपन जिंदगीमे अनुभूत नहि कऽ सकलहुँ हेँ। और यह बात परमेश्वरक प्रेमक विषयमे बताओल गेल अछि, किएक तऽ कलिसियाके मसीहके दुल्हिन कहल गेल अछि। परमेश्वर अहाँसँ प्रेम करैत छथि और अहाँके प्रेम करैसँ हुनका कोनो रोकि नहि सकैत अछि। दोसर गपमे परमेश्वर अहाँसँ प्रेम करैत छथि, ओ अहाँसँ प्रेम करैत रहता, एहि बातसँ हुनका केओ रोकि नहि सकैछ। हमरा लोकनि योनाक पोथी 3 अध्यायमे एहि बातक सिखलहुँ हेँ कि परमेश्वर हुनकासँ प्रेम करैत छथि, अहाँसँ प्रेम करैत छथि, एहि बातसँ केओ हुनका रोकि नहि सकैछ। ई हुनक इच्छा छनि, हुनक योजना छनि। परमेश्वरक योजनाके केओ एम्हर ओम्हर नहि कऽ सकैछ। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।